नमस्कार। अपना सबके गौरके विधि दै छी, कोना कऽ गौर बनबै छी से। सफरी मंगा लेब, एकटा सरबा मंगा लेब। सरबाके नीक जकाँ ढेउर देबै, रङ्गि देबै, पियर कपड़ा लऽ आयब खरीद कऽ। आ गौरी जे बनेथिन ओ नव साड़ी पहिर लेथिन। 5टा हरदिके जे होइए गिरह, से गिरह लऽ आयब। आ ओकरा जे पिसथिन, जे जखन पिसथिन तखन गीत होइ छै गौरीके। गोसाउनि बरमा गीत भेलाके बाद गौरके गीत होइ छै। आ माथमे तेल कनिआँके पड़ै छनि। एक दिन पहिले गौर बनैए, तऽ गौरके गीत जाबे हेतै ताबत तक पिसथिन। आ तखन गौरके गीत होइतेमे गौर बना लेथिन गोल जकाँ, ओहि सफरीमे धऽ देथिन आ पियर कपड़ासँ झाँपि देथिन। एक दिन पहिले बनै छै, घरमे जाकऽ भगवती लग धऽ देलखिन। आ भोरमे हुनकर पूजा हेतनि, साँझमे जाकऽ साँझमे पूजा हेतनि। ओकर प्रात जे छनि से ओ हरदिके गौर जे रहतनि से भसि जेतनि। अपने सबके ई गौरके विधि नीक लागत तऽ हमरा सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै आ कहबै जरूर। जय मिथिला, जय भोला बाबा।